वीडियो के संग फेर आबि गेलहुँ हेँ आओर काल्हि पंचमी छै आओर रक्षू के भार आबि गेलनि हेँ सासुरसँ पंचमी के। आओर भौजी बैसल छथि लावा भुजै लए। लावे भुजबै ने? आओर घरेमे छै? ओ बड़की मम्मी पक्ष लऽ रहल छथिन। एतबे भार नहि एलैया, आओर छै। आओर आब सबके जिज्ञासा भऽ रहल छै जे देखाए दही कनि बढ़िआँसँ। अलपुरा से एलैया नवा अलपुरा के केओ हैब तऽ देख ले, अहींके गाम सब आर एलैया। आओर देख देख लियौ, शिल्पी दी भार देखा रहल है। खोंइच दानी ई खोंइच छै। सब दिन का लगे इएह खोंइच लऽ कऽ पूजा करतै ने, इएह भेल छै। दूटा हेतै ओहिमे खोंइच, कहलखिन माँ की जे एकटा फूल लोढ़ै वला एके मे सरिया कऽ देबै। रक्षु दाइ छथि, रक्षु दाइ के छनि काल्हि पंचमी। आओर कते इएह मिथिला छै जे एतऽ पाबनि जे विवाहके बाद सबसँ पैघ जे पाबनि होइ छै पंचमी, ओ काल्हिसँ 15 दिनके लेल होइ छै ने। 15 दिनके पाबनि होइ छै ने, 13 दिनके। ओ आओर की सब होइ छै बड़की मम्मी एहिमे? बड़की मम्मी छथि हमर, पूछै छियनि, रुकू। की सब होइ छै बड़की मम्मी विशेष पूजा एहिमे? हाँ, अच्छा। इम्हर चाय ठंडा सेहो चलि रहल छै। ठंडा भऽ गेलै, आब चाय भऽ रहल छै। इम्हर भौजी लावा भुजै के। नहि नहि, ठंडा पीलहुँ, एखने चाय नहि पियब। वाह, लड़ा चाची के की करबै, सब सासुरे से 5टा आबि गेल लोड़े लए। बाकी छै। श्री रानी श्री ए की भऽ रहल छै? अहूँ जेबै फूल फूल लोढ़ै लए? हाँ, श्री के केस। हाँ, श्री और बिहू दुनू एकदम व्यस्त छथि। सबे दिन लए आबि गेल। लावा भुजनाइ शुरू भऽ गेलै। श्री, अहाँ कनि साइड भऽ जइयौ, ये कनि साइड आगि पड़ि रहल छै। हाँ हाँ, वाह वाह वाह, जस जस छनि। आब देखै छियै भगवती घरमे विषहारा के सेहो सामान सब, एहिमे डाली सब छै। त्रिपुर सुंदर आदि पंचभग्नि सहित दक्षिण काली के सेहो दर्शन कऽ लिअ, मैया सब पर सहाय रहथि। और आब ई 15 दिन विशेष पूजा विषहारा माता के होइ छनि। और देख लियौ, एम्हर राखल छै सामान सब। लावा भुजा रहल। लावा के विशेष महत्व रहै छै विषहारा पूजा में। पहिने चूल्हा पर होइ छलै, धीरे धीरे आधुनिक में आब गैस गैस पर हेबऽ लगलैए बस, मगर परम्परा एखनो निर्वहन होइ छै। आओर धीरे धीरे सुविधा भेलैए, मगर संगे संगे सुविधाके संग लोक सब एखनो तक अपन परम्परा, मिथिलाके कल्चर, व्यवहार जीवित अछि और ओहिके निर्वहन कऽ रहल अछि। ताहिमे विवाहके बाद सबसँ पैघ पाबनि कहल जाइ छै जे 15 दिनके पाबनि होइ छै। चलू, माँ सँ पूछै छियै। माँ, आब ये माँ सब पूजै छै। पूजा के विशेष कही की सब होइ छै पूजा मे? हँ, मतलब काल्हि पंचमी छै तऽ पंचमी मे पहिने पूजा हेतनि विषहारा के, गौरी के, ओहिके बाद अच्छा, हँ, तखन विषहारा, मतलब विषहारा के विशेष पूजा होइ छनि एहि 15 दिन। ओहिके बाद 15 दिन पूजा हेतनि, कथा, हँ, 15 13 दिन, आ ओहिके बाद मधुश्रावणी हेतै। हमरा भेल अछि ताहि दुआरे हमरा कनि कनि बुझल अछि। माँके हमरा पर बेसी बाजै नहि छै। अहाँके देखायब पूजो टाइमके वीडियो, आओर बनल रहू गाँव डायरी पर गाम घरसँ जुड़ल वीडियो देखैके लेल। आओर रक्षा जायत आइ हमर सबके घरक आगूमे मन्दिर छै, कोशिश करब हैत तऽ जेबै ओतऽ साँझमे, ओहो वीडियो देखा देब। भौजी लावा भुजैमे एकदम व्यस्त है, लावा भुजा रहल छनि। लाज नहि करू, नवका साड़ी पहिर लिअ तऽ फोटो तऽ घिचेबे करत। पूर्णामे नहि एते चमकबै ने। चलू, बनल रहू गाँव डायरी पर। देख लियौ एकरा सबके बीचमे, देख लियौ दुनू टा खेलाइमे मगन अछि। चलबी तहूँ सब मंदिर पर? चल श्री, चलू, बनल रहू गाँव डायरी पर। हैया देख लियौ, शिल्पी दी देखा दियौ। देखियौ विषहारा, गौरी विषहारा, गौरी विषहारा, वाह बहुत सुंदर। फूल लोढ़नाइ, फूल लोढ़नाइ शुरू। नेबो आओर लताम सेहो तोड़ल जाइ छै? ओ अच्छा। चलू, ई सब आब निकलि रहल छथि। हमहूँ वीडियो के कोशिश करब जे मंदिर पर जाकर देखायब, ताबे भौजी तक देखैत वीडियो के बनल रहू गाँव डायरी पर। वही साथ बैठ कऽ करै। करते करते मेरी।